सबके नमस्कार करै छी। आइ अहाँ सबके हम चिकन बिरयानी बनाबे सिखाबै छी। चिकन बिरयानी के लागि अपना सबके की की चाही से पहिला देख लिअ। चिकन बिरयानी के लागि चाही पहिला ई मसाला। मसाला में देखियो की की छै, नीक से देख लिअ। एहिमे गरम मसाला छै, बिरयानी के मसाला जकरा कहै छै, बड़का की कहै इलायची, बड़ी इलायची, छोटी इलायची, तेजपत्ता, सूखला मिरचाइ, जीरा, कनिक धनिया, तकर बाद की कहै छै अथी मरीच, छोटी इलायची, ओकर बाद सहजीरा, सब कुछके जायपत्री, दालचीनी सब मिलाके एकरा हम राखलियै अपने। एकरा हम एकर एकटा पाउडर बनेबै अखन। तकर बाद बुझि गेलहुँ ई फर्स्ट। हँ, सेकेंडमे काजू, एक मुट्ठी काजू किशमिश से भेल। एकरा अखन हम घीमे फ्राई कऽ के निकालबै। तकर बाद एकटा गाजर, 4टा आलू, 4टा अंडा ई भेल। तकर बाद की कहै छै, ई भेल घी। घी चाही, घी तेल अहाँके जे चीजमे इच्छा सेमे बना सकै छी। घिओमे बना सकै छी, तेलोमे बना सकै छी, कोनो अथी नहि छै, अपन ऑप्शनल छै। तकर बाद सेकेंडमे 4टा प्याज, ई 2टा हरियरका मिरचाइ, ई भऽ गेल आदी, ई भऽ गेल लहसुन, ई भऽ गेल टमाटर। तकर बाद ई भऽ गेल हरदी, ई भऽ गेल नून, आओर ई केसर छियै। केसर हम की कहै छै दूधमे भिजा कऽ राखने छियै। अगर केसर अहाँ सबके पास छै तऽ ठीक छै, अगर नहियो हेतै केसर तऽ कोनो बात नहि, केसर नहि देबै तैयो हेतै, कोनो अथी नहि छै। तकर बाद ई भऽ गेल दही, 1 बाटी दही चाही। ओकर बाद इम्हर ई भऽ गेल चिकन, 1-1.5 किलो चिकन, आओर ई भऽ गेल चाउर। हम 6 गोटे लए बना रहल छी। ई भऽ गेल चाउर, एहिमे लम्बा चाउर चाही, बासमती चाउर, लम्बा वाला चाउर, देखियौ लम्बा चाउर। तकर बाद ई भऽ गेल मिंट, पुदीना पत्ता, ई भऽ गेल धनिया पत्ता, आओर ई भऽ गेल पानि। ई पानि जे छै ई चाउर एहिमे उबालैके छै अपना सबके, तकर लागि पानि छै। ई चाउरके एहि पानिमे उबालबै। चाउरके अहाँ 1 घंटा पहिले, आधा घंटा पहिले, 1 घंटा आधा घंटा जेना सुविधा ओहि अनुसार धोइके एकरा भिजै लए राखि देबै। आओर ई की कहै छै पानिके, एहि पानिमे ई चाउरके मिलबै कालमे एहिमे 4टा इलायची, 1 चमचा घी आ 1 चमचा तेल आओर नून, 1 चमचा नून, ओकर बाद की कहै छै अथी नेबोके कनिक रस एहिमे मिलाके एकरा चाउरके एहिमे दऽ के एकरा खदकाबैके छै। खदकेबै ओतबी देर जे अपन सबके चाउर 30% पाकक चाही, 50% नहि, 30%, 30-40% तक जहाँ पाकि जेतै तऽ एकरा पसाके ई चाउरके राखि लेबै अपना सब। भातके पूरा नहि पाकैके छै, नहि तऽ बिरयानीमे जे आबै छै ने ओ बिरयानी एनाके छिटबै तऽ बीस लेबै तेहन बनक चाही, ताहि दुआरे एकरा 30% पका लेबै एहि चाउरके। तकर बाद अथी जे तकर बाद सेकेंड स्टेपमे अहाँ सबके हम बताबै छी की करबै। एकरा हम लोहियामे घी जे देबै, घी या तेल, ओहिमे एकरा हम प्याजके फ्राई करबै। फ्राई कऽ के प्याजके निकालि लेबै। आओर ओकर बाद की कहै छै ओहिमे ई अथी अंडाके फ्राई कऽ के निकालि लेबै, ओहिमे ई आलूके फ्राई कऽ के निकालि लेबै, ओहिमे गाजरके फ्राई कऽ के निकालबै, ओहि घीसँ ई अथी काजू किशमिश फ्राई करबै। तऽ पहिला हम की करबै, की कहै छै लोहिया जे चढ़ेबै बिरयानी बनाबै लए, ओहिमे हम काजू फ्राई करबै, फेर किशमिश फ्राई करबै, तकर बाद प्याज फ्राई कऽ के निकालबै, तऽ ओहिमे ई गाजर फ्राई कऽ के निकालबै, ओहिमे आलू फ्राई कऽ के निकालबै, ओहिमे अंडा फ्राई कऽ के निकालि लेबै। आओर की कहै छै तकर बाद ई आदी लहसुनके की कहै पेस्ट बनेबै। देख लिअ, आदी लहसुनके पेस्ट बनेबै, आदी लहसुन सङ्गे टमाटरो मिलेबै हम, ओकरो पेस्ट बनेबै। आओर तकर बाद ई मिंट आओर ई की कहै छै धनिया पत्ता। देखियौ सेकेंड स्टेपमे हम की केलियै, ओ मसाला सब जे छलै बिरयानी मसाला सब, ओ लाल वाला मसाला, गरम मसाला, ओकरा हम अथी पाउडर बनाके पानि धऽ के राखि देली। ई भेल ओ। तकर बाद ई भेल टमाटर, आदी, लहसुन, हरियरका मिरचाइ, तकर ई पेस्ट बनाके राखि लेलियै। तखने देखेने छलहुँ फर्स्ट स्टेपमे बनाके राखि लेलियै। तकर बाद ई आलू के फ्राई कऽ के निकालि लेलियै, ई गाजरके फ्राई कऽ के निकालि लेलियै, ई किशमिश फ्राई कऽ लेलियै, ई की कहै छै काजू फ्राई कऽ लेलियै, ओहिमे सेममे ई अंडा फ्राई कऽ लेलियै, आओर ई की कहै छै प्याज फ्राई कऽ के निकालि लेलियै, आओर ई मिंट आओर धनिया पत्ताके सेहो पीसके पेस्ट बना लेलियै। आओर ई भऽ गेल चाउर, जे आधा पाकल चाउर, पूरा नहि पकेने छियै, ई आधे पकायल चाउर। आओर एकटा बात, चिकन की कहै छै जखने आप सब चिकन आनबै बिरयानीके लेल तखने धोइके ओहिमे नून मिलाके राखि देबै, से फर्स्ट जरूरी छै, ओ हम शुरूमे कहै लए छूटि गेल। नून आ हरदी मिलाके राखि देबै तऽ बिरयानीके अथीमे नीकसँ नून घुसि जेतै चिकेनमे से होइ छै। तकर बाद आब हम अगाडि आओर बताबै छी। बुझि गेलहुँ ने? आओर सेम तेलमे एकेटा बर्तन, जाहि बर्तनमे अपना सब बिरयानी बनेबै उएह बर्तनमे घी देबै, आओर घी दऽ के ओहिमे की कहै छै, पहिला काजू फ्राइ कऽ के निकालि लेबै, फेर किशमिश फ्राइ कऽ के निकालि लेबै, तकर बाद फेर ओहिमे प्याज फ्राइ कऽ के निकालबै, ओहिमे की कहै छै अंडा फ्राइ कऽ के, ओहिमे ई गाजर सब चीज, गाजर अंडा आलू सब चीज ओही प्याजमे फ्राइ कऽ के निकालि लेबै सेम तेलमे। आओर तकर बाद की कहै छै ओहीमे चिकेन देबै, फ्राइ कऽ के निकाललाके बाद ओही तेलमे चिकेन धऽ के से अहाँके हम दोसर स्टेपमे देखाबै छी। देखियौ आब थर्ड स्टेपमे आब की करबै हम। चिकेन देखियौ एहन कनिक लाल हेबक चाही, चिकेन लाल भऽ गेलै, एहिमे आब सब मसाला धऽ देबै बारी बारीसँ। आओर चिकेनके की कहै छै जहिया भी बिरयानीके लेल बड़का पीस लेब, बड़का पीस चाही बिरयानीमे, छोट पीस चिकेन नहि ठीक होइ छै, बड़का बड़का पीस लेब, मीडियम पीस बड़का बड़का। तकर बाद ई पेस्ट ई भऽ गेल आदि लहसुन हरियरका मिरचाइ आओर टमाटरके पेस्ट एहिमे धऽ देबै। तकर बाद ई मसाला जे बनेने छलहुँ हम से मसाला ओ धऽ देबै। तकर बाद ई मिंटके इहो एहिमे धऽ देबै। तकर बाद एहिमे नून हरदी धऽ के, नून हरदी धऽ के एकरा नीकसँ चलेबै। देखियौ नून हरदी आर ई हम मिंट आ धनिया पत्ता राखने छी ऊपरसँ डेकोरेट करै लए। सब चीज देख लेलहुँ, एकरा आब नीकसँ एहिमे पकेबै। ई जखन चिकन पाकि जेतै देखियौ तऽ पाकलके बाद एहिमे आलू ओकर बाद गाजर राखि देबै आ अंडा। तकर बाद फेर फोर्थ स्टेपमे हम अहाँके बताबै छी। आलू गाजर अंडा आओर की कहै छै अथी प्याज सब चीज एहिमे धऽ देबै। आधा प्याज देबै फ्राइ करल, आधा प्याजके राखबै। देखियौ चिकन एहन भेलै। एहन भेलाके बाद चिकन हाफ कुक भऽ गेल। आब अभी हाफ कुक चिकनमे हम ई फ्राइ करल आलू गाजर अंडा एहिमे आधा प्याज, आधा प्याज राखबै, आधा प्याज डेकोरेट करै लए राखबै से देबै एहिमे चिकनमे। ओकर बाद ई दही, ई दही सेहो एहिमे अखने राखैके छै। देखियौ एहन भेलाके बाद ई दही राखि देबै। हँ अपनेसँ खींचै छी ताहि दुआरे हम अहाँ सबके पालू पालू देखाबै छी। तकर बाद ई आलू राखि देबै एहिमे, गाजर राखि देबै एहिमे, ई सब चीज राखिके ई प्याज देखियौ ई प्याज आधा राखि देबै एहिमे। ओकर बाद अंडा, अंडा सब अंडा चारू राखि देबै। देखियौ सब एहिमे राखि देलियै। आब एकरा फेर 10 मिनट कुक करबै। आ ऊपरसँ ई की कहै छै धनिया पत्ता, ई ऊपरसँ हम अथी करले धनिया पत्ता आओर पुदीना राखने छी काटिके। आओर इहो की कहै छै केसर आओर दूध, ई ऑप्शनल छै, अहाँ सबके छै तऽ दियौ नहि तऽ कोनो बात नहि छै। ऊपरसँ दैके लागी राखने छियै ई। आओर तकर बाद ई काजू आओर ई किशमिश, जखन हम ई राइस दिअ लागबै, एहिमे भात दिअ लागबै तखन ओहि सङ्गे ई देबै हम। आओर तखने हम 1 चमचा घिओ देबै ऊपरसँ। ऊपरसँ घी देनेसँ नीक फ्लेवर आबै छै। एते चीज भेलै। आब एकरा हम मिक्स कऽ के हम अपनेसँ खींचै छी, ताहि दुआरे कोनो त्रुटि हैत तऽ क्षमा करब। आ किछो पूछैके हेतै तऽ कमेंट बॉक्समे पूछब हमरा सङ्गे, जे क्वेश्चन आंसर हेतै से हमरा सङ्गे कमेंट बॉक्समे अहाँ सब पूछि सकै छियै। आ तकर बाद आब अहाँ सबके फेर हम देखाबै छी। एहिमे हम आब की कहै छै राइस दऽ के चाउर दऽ के एकरा दम पर छोड़ि देबै। आ बिरयानीके जखन दम पर छोड़ि देबै तखन बीचमे नहि उघारब, 10-15 मिनटके लेल जखन दम पर छोड़ि देबै ने तकर बाद ई दममे नीकसँ ई चाउर आधा पाकल छै ने ई चाउर एखन, ई पूरा एहिमे ई पूरा पाकि जेतै जखन अपने ई। तकर बाद ऊपरसँ हम सब चीज फेर अहाँ सबके हम देखाबै छी। एहिमे हम सब किछु मिला लै छी सब, तऽ फेर देखाबै छी। देखियौ एहि बिरयानीके हम सब किछु सेट कऽ के राइस सब चाउर सब दऽ के भात एहिमे ऊपरसँ राखिके ओकर बाद की कहै छै प्याज प्याज धऽ देलियै, ओकर काजू किशमिश धनिया पत्ता सब चीज सेट कऽ के एकरा दम पर हम गैसके एकदम कम करके एकरा दम पर 20 मिनट छोड़ि दियौ झाँपिके। तब एकरा नीकसँ कवर कऽ दैके छै पूरा पैक कऽ के। तकर बाद एकरा 20 मिनट छोड़ि दैके छै एही पर। आ 20 मिनट बाद एकरा तुरन्त नहि खोलब, तुरन्त खोलनेसँ एकर दम निकलि जाइ छै तऽ दम बिरयानी नहि हेतै। तभी एकरा छोड़ि देबै, जखन खा लागब तखन एकरा खोलब, तब एहिमे की कहै छै एकटा टेस्ट नीक टेस्ट आयत। एकरा आब हम दम पर राखि रहल छियै। ओकर बाद हम अहाँके रायता बनबै लए, ई सङ्गे रायता चलै छै, रायता बनबै लए हम अहाँके अपन दोसर वीडियोमे शेयर करब। दोसर वीडियोमे सिखायब। आ कोनो त्रुटि हैत तऽ क्षमा करब आओर क्वेश्चन आंसर कमेंटमे हमरा पूछब। Thank you. बनलके बाद देखाबै छी फेर एक बेर। धन्यवाद। देखियौ, बिरयानी बनि गेल हमर। हमर बिरयानी रेडी भऽ गेल। अहाँ सबके चाही, अहाँ सब अगर मसाला घरमे नहि बनबऽ चाहबै तऽ बिरयानी मसाला बाजारोमे भेटै छै। बिरयानी मसाला, बाजारोके मसाला अहाँ एहि बिरयानीमे यूज कऽ सकै छी। हम अपन घरके मसाला बनायल यूज केलहुँ से देखेलहुँ। अहाँ सब बाजारोके मसाला यूज कऽ सकै छियै। आओर की कहै छै, हमर बिरयानी तऽ बनि गेल। आओर अहूँ सब घरमे ट्राई करू आओर केहन बनत से हमरो कहब। आओर की कहै छै, अथी कोनो क्वेश्चन आंसर पूछैके हैत तऽ कमेंटमे पूछब। हमर वीडियो देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके।